जय मिथिला, हम टिंकू झा। देखियौ, बाबा धाम में बम सब आब तैयारी करै छथि, खरीदारी करै छथि। मार्केट में देखियौ, हर जगह बम सब अपन अपन काज में व्यस्त छथि। देखियौ, हर गली में, छोट छोट गली छै। की मुखिया जी, मार्केटिंग भेलै? आब कहियौ, किछु कहियौ। की कहबै, ठीके छै, अहिना मार्केटिंग होइत रहौ सब आदमी। बाबा नगरीसँ आइ आनन्दसँ आबत। सब आदमी। श्रृंगार, रूप श्रृंगार, पेड़ा भंडार, खिलौना। एहिमे गुड़िया तुड़िया हमहूँ लऽ लै छी। देखियौ, खिलौनाके दुकान, चप्पल, जूता। कतौ कतौ जगह खाली छै। करू ने, जहन देखबै रिक्शाके तहन ने करू, हमरा तऽ अपने चलल। दुकान सब छोट छोट दुकान छै, लेकिन पूँजीवाला सब छै। श्रृंगारके एखन जे छी, सब आदमी बाबा दरबारमे, हर हर महादेव के दरबारमे, प्रांगणमे सब व्यस्त। मिलता एक दूसरोसँ, लेकिन बातो नहि करता। देखियौ, जे अपन आत्मनिर्भर रोजी रोटीके लेल। देखियौ, आगा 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 भीड़ अछि। गौरी लऽ लेलियै, अथी अथी सब लऽ लेलियै। मुखिया जी फेर कथूमे घुसला। अथी। परचेजिंग करै छथि। नहि तऽ एकटा पत्ता लऽ लेलियै आ देखियौ। एकटा अथी सिन्दूरके लऽ लेलियै। रंगीला छथि, बिट्टू रंगीला मार्केटिंग कऽ रहल छथि भाई बच्चा झा के साथ। बल्ला तल्ला लेलियै दू तीनटा आओर माला ताला। बाबा धाम देवघर के मार्केट देखियौ। यौ, जय महादेव। भऽ गेलै, फेर आबऽ पड़त। नहि पैकिंग भेलै। जय महादेव। हम अबै छी ई राखि कऽ मन्दिर, तब जायब। राजा महादेव। सब एक दोसरके के दुकान करै छथि, खरीदारी। यस, केओ ककरोसँ। हँ, देखियौ, बम सब परचेजिंग, सब आदमी अपन व्यस्त छथि, बम सब। जय हर हर महादेव। महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। एक दोसर के। जय महादेव। मार्केट बाबा धाम के, बाबा धाम के मार्केट अछि। और ऐसे बाबा नगरी में हर हर महादेव, जय बाबा, हर हर महादेव। देखियौ, मार्केट के, देवघर के मार्केट, सब माता बहिन सब। हाँ। फल। आबत हो। फूल के दुकान, मार्केट में बम समाज मिथिला से। रहिए। अरे, नारियल बेच रहे हैं। की नाम अछि? हमर ध्रुव नाम है। की नारियल बेचै छियै? बेच रहे हैं। कहियौ। बाबा का सेवा कर रहे हैं, नारियल बेच रहे हैं। जीवन, अपन जीवन यापन के लेल धार्मिक जे फल होइ छै नारियल। जे हर पूजा हर पाठ पूजा में में नारियल चाहिए, बिना नारियल का बिना पूजा- नारियल के पूजा नहीं होगा। नहि होइ छै। तैँ ई अपन नारियल बेचै छथि। देखियौ कते सुन्दर बात विचार आगा। जय श्री जय भोलेनाथ। जय बाबा भोलेनाथ, जय बाबा। दुकानदार सब नारा लगा रहल छथि अपना आपमे। आइ देखियौ जस्ट वातावरण चलि रहल छै। मुखिया जी। हाँ, चलू चलू। अपन सामान लऽ कऽ की की नाम छै बाबा? जय भोलेनाथ। देखियौ। जेबाक छ मंदिर। हाँ। चलबो गेलो सब। जा दियौ।